जाहि विधि रखथिन सिया सोई विधि रहबै, हम मिथिले में बसबै। सिया सिया रटबै आठो याम, हम मिथिले में बसबै। सिया सिया दिन राति रटैत छलखिन। तो बहुत बड़का संत भेलखिन सूर किशोर दास बाबाजी महाराज, जे कि जानकी जी के उनका ला मूर्ति छलन और उ दिन राति जानकी जी के अपन बेटी के रूप में कभी उनका लाई खेलौना लबै छलखिन, कभी उनका लाई मिठाई लबै छलखिन और उनका दिन राति भजै छलखिन महाराज जी। एक दिन के घटना, इनकर सहपाठी मित्र सब उनका से प्रसन्न नहीं रहथिन और ई बिगड़ी मूर्ति के उ सब कतौ नुका दैत अछि। वही समय में सूर किशोर दास बाबाजी महाराज बहुत विरह में आ जाइ छथिन और उ सिया सिया रटैत रटैत मिथिला क्षेत्र में, एहि क्षेत्र में अबै छथिन। औ जाउ दिन राति किशोरी जी के, जानकी जी के भक्ति में डूबल रहल छलखिन। एक दिन के समय उ नीम के गाछ के नीचा सुतल रहलखिन और वही समय में स्वयं जानकी जी, किशोरी जी इनकर सपना में अबै छथिन और कहै छथिन कि ई तऽ हमर बाबा के गाँव जनकपुर अछि, एहिजे तऽ हम खेलली, एहिजे हम बढ़ली, ई ई ई ठाउँ तऽ हमर ठाउँ अछि। अहाँ की करू, हमर एहि गाछ के नीचा हमर विग्रह, हमर मूर्ति अछि, अहाँ एकरा निकालू और हमर विशेष भव्य रूप से पूजा अर्चा करू। सूर किशोर दास बाबाजी महाराज बहुत प्रसन्न होइत अछि और उ किशोरी जी के, जानकी जी के वजह से निकालि के, वजह सीताराम जी के विग्रह वजह से निकालि के उ भव्य एउटा झोपड़ी बना के वही जब दिन राति पूजा करऽ लगै छथिन। एहिजा श्रद्धालु भक्त सब ई दर्शन करऽ अबैत क्रम में एक दिन टीकमगढ़ की महारानी वृषभानु कुमारी जी सेहो एहिजा अबैत छथिन और किशोरी जी से उ प्रार्थना करै छथिन कि हे किशोरी जी, यदि हमरा एकटा कोनो संतान प्राप्ति होतै तऽ हम अहाँके लागि भव्य मंदिर बनेबै। किशोरी जी के कृपा से वृषभानु कुमारी जी के एगो संतान उ पबै छथिन और वही खुशियाली में वही संकल्प के अनुसार वृषभानु कुमारी जी अब की करै छथिन, एगो भव्य मंदिर के निर्माण करबै छथिन जकर नाम रखल जाइ छै नौलखा मंदिर। वही समय में 9 लाख मुद्रा लगऽ के बात रहल गेल रहल एहि मंदिर के निर्माण में, ताहि लागि एहि मंदिर के नाम नौलखा मंदिर सेहो कहल जाइत अछि। पर वास्तविक में एहिमे तऽ 15 लाख चांदी के मुद्रा से भी ज़्यादा खर्च भेल अनुमान कयल गेल अछि। एहि मंदिर के जानकी दरबार, जानकी महल और जनक जी के महल सेहो कहल जाइत अछि, कैलाकि ई जनक जी के महल, जनक जी के ई मिथिला क्षेत्र के राजधानी जनकपुर रहल और वही में जनक जी जे ओहि के राजा रहलखिन ओकर राज्य, उनकर महल ई छल जनक महल। और एहि मंदिर के तऽ कहै अछि विश्व के ई मंदिर मान अछि, नेपाल के शान अछि और मिथिलावासी के तऽ प्राणे अछि ई जानकी जी के महल, ई जानकी मंदिर। जय किशोरी जी, जय मिथिला धाम।